आगा पाछा क्या रहलियै ये भक्ति के बस में हमर काम क्या रहलियै यहाँ यहाँ अपने मन मुंह से कहलियै ये कोन एहन नीक चीज हमरा में यहाँ देख लेलियै जे गंगा में बान्हि के जबरदस्ती हमरा धर्म के भक्त पजियार बनबै छी? कोन लोभ हमरा से ये? किया तो बूढ़ा बाबा सब कहे रहे सखुआ नगरी में, तुरनर मुनि सब की यही है रीति, स्वार्थ लागई करई सब प्रीति। सुर माने देवता, नर माने ई मानव, ऋषि मुनि माने भगवान के मनन करे वाला, मनावे वाला। एकर सबके रीति छियै जे कोई ककरो से दोस्ती करे छै स्वार्थ के बसीबो। तो यहाँ के सरकार हमरा से कोन स्वार्थ ये, कोन लोभ ये जे जबरदस्ती हमरा गंगा में बन के यहाँ आ सतनाम बोलावे छी? बेनी बाबा कल के हाँ तोरा से हमरा लोभ।